हनुमत देवस्य स्थापन प्राण प्रतिष्ठा कर्मणः सांगता सिद्ध्यर्थम आदौ पंचांग पूजनं संकल्पित अर्थाः सिद्धयः सन्तु पूर्णा सन्तु मनोरथाः शत्रूणां बुद्धिनाशोऽस्तु मित्राणां उदयस्तवः ओम संकल्प सिद्धिरस्तु। ओम गणानां त्वा गणपतिं नमामहे प्रियाणां त्वा प्रियपतिं माइक खोल के लाओ इधर। निधीनां त्वा निधिपतिं नमामहे वसो सिद्धिबुद्धि शुभलाभ शुभलाभ सहित गणपतये नमः। गणपतिं आवाहयामि स्थापयामि। ॐ अम्बे अम्बिकेऽम्बालिके नमानयति कसना ससत सगः सुभद्रिका कामरेणवासकेम्बा। हेमाद्रि तनयां देवी वरदां शङ्करप्रियां लम्बोदरस्य जननीं गौरीम् आवाहयाम्यहम्। ॐ गौर्यै नमः। गौरीम् आवाहयामि स्थापयामि। ॐ मनोजोर्युगरामाय अस्य प्राणा प्रतिष्ठन्तु अस्य प्राणा क्षरन्तु च अस्य देवत्व वर्चाय मामहेति च कश्चन। ओम भूर्भुवः गणेशाम्बिके इह सुप्रतिष्ठिते वरदे भवेतां गणेशाम्बिकाभ्यां नमः। तोरण वाला कर लो। गणेशाम्बिका तोरण बनाबियो ना। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कपीतजम्बो फलचारुवर्चनं उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम्। नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः। नमः प्रकृत्यै भद्रायै नियता प्रणता स्मताम्। इदं ध्यानपुष्पं गणेशाम्बिकाभ्यां नमः। अक्षत फूल ले उनका आसन की कामना करें। चंदन श्रीखंड चाहिए। के कर छै? हाँ। नहीं के तो ट्रेन में है। आसन की कामना करें। ओम पुरुषे वेदको सर्वं यद्भूतं यशभाव्यं भावुतामृतशेषानो जगन्नेनातिरोहति। रम्यं रम्यं सुशोभनं दिव्यं सर्वसौख्य करं शुभम् आसनं च मया दत्तं विधानं गणनायक आसनार्थे अक्षतान् पुष्पाणि गणेशाम्बिकाभ्यां नमः। हाँ हाँ। ॐ पुरुषे वेदको सर्वं यद्भूतं यद्भाव्यं भावुतामृतशेषानो यदन्नेनातिरोहति। गङ्गोदकं गङ्गोदकं निर्मलं च निर्मलं च सर्वसौगन्ध्य संयुतं पादप्रक्षालनार्थायां दत्तं ते प्रतिगृह्यताम्। इदं पादयोपाद्यं गणेशाम्बिकाभ्यां नमः। दुई सुपारी सिक्का दुर्वा दुर्वा। निकालिए तो ऐसे दूध दूध पी के। भैया छै छै भैया लिया छै। एक आदमी तब बैठ इनका सवाल तो दिला किना में। एहिठाम बैसल। ओम त्रिपादोर्ध्वोदयपुरुषः पादो सेहावर पुनः ततो विपङ्गणां शासनादशने अभि। ओम नमस्ते देव देवेश नमस्ते करुणाम्बुधे करुणाम्बुधे करुणां कुरु मे देव ध्यानार्घ्य नमोस्तुते इदमर्घ्यं गणेशाम्बिकाभ्यां नमः। ओम ओम ततो विराजयाय विराजो हरिपूरुषः सजातो अनिर्जलवशा भूमिमतो पुनः। ओम सर्वतीर्थ समायुक्तं सुगन्धिं निर्मलं जलम् आचम्यतां मया दत्तं ध्यानं गणनायक गणनायक इदम् आचमनीयं जलं गणेशाम्बिकाभ्यां नमः। ओम धर्मादज्ञा सर्वभूतारिजः सामान्यगिरे छन्दागुषिजगिरे तस्माद्यस्मादजायत। गंगा गोदावरी रेवा पयोष्णी यमुना तथा सरस्वती तीर्थजातं स्नानार्थं प्रति गृह्यतां स्नानीयं जलं समर्पयामि गणेशाम्बिकाभ्यां नमः। ओम पञ्चनद्यः सरस्वतीमभियान्ति स्रोतसः सरस्वती तु पञ्चदासो देशैव वत्सरिता। ओम पयोदधि घृतं चैव शर्करा मधु संयुतं पञ्चामृतेन अस्नपनं गृहाण गणनायक इदं पञ्चामृत स्नानं गणेशाम्बिकाभ्यां नमः। ओम शुद्धबालः शुद्धबालो मणिबालसास्मिनाः सेताः सेताक्षोर्दधेर्दाय पशुपतये कर्णाय मावलिता रौद्रानभोरूपाः पार्जन्याः। ओम गंगा गोदावरी रेवा पयोष्णी नर्मदा जले स्नापितोऽसि मया देव ततः शान्तिं प्रयच्छ मे इदं शुद्धोदक स्नानं गणेशाम्बिकाभ्यां नमः। हाँ, साड़ी और धोती। ना यार यहाँ चेंज ये आराम से आराम से। हाँ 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 खत्म कर गया। आबै जाय आब सामान इकट्ठा केने रहू। हाँ, की कहै छी? अरे कहलहुँ ने जे आइ कलश हमरा ओहिठाम स्थापना छल महावीर जी के, ओहिमे जजमान में हमही बैसल छियै, ताहि दुआरे हमरा छुट्टी नहि अइ। आइ एखन की आइसँ 3 तारीख तक। हँ, कहू ने, कहू ने, की कहऽ चाहै छी से बजबे नहि करै छी अहाँ। आँय? हँ, तऽ जमा भेलैए तऽ रहऽ दियौ जमा। की करबै, दान करबै? नहि, हम पूजा पर से केना जायब? पूजा पर से तऽ हम नहि जा सकै छी। जे बुझाय 3 तारीख तक रुकब तऽ रुकू, नहि तऽ करब तऽ कऽ लिअ। लाल लेबै कि पीला लेबै? फल काटि के प्रसादी में दे। हाँ, आइए। विचार हुए तऽ करू अपना, ताबे पूजामे हम बैसल छी तऽ हम केना आयब? कहै तऽ छी दुनू बात, तऽ की जेना ओहिमे रख ने, काटि काटि के एगो एगो के काट। एहि पर पूजामे बैसल छी तऽ हम नहि ने आबि सकै छी। पूजाके केला बादे सौंसे हम दऽ देब। अहाँके जे विचार हुए से करू। एगो रखै छी। नारंगी काट। पूजामे छी। सेब काट। हाँ हाँ, राखू जे समय। क्या गो साड़ी चाहिए? दूगो ने और। ओम सुजातो ज्योतिषागः धर्मवरो समासुभः वासो अग्ने विश्वरूपं विश्वविभावसो। ओम ठीक है। सब हटा कऽ दियौ ने, ई सब हटा देबै ने, कनि भगवानके चढ़ै छै, सब हटा दियौ ने। ओम एहिमे लपेट ओम शीतवातोष्ण सन्त्राणां लज्जायां रक्षणं परं देहालङ्कारणं वस्त्र मतः शान्तिं प्रयच्छ मे इदं वस्त्रो वस्त्रं समर्पयामि गणेशाम्बिकाभ्यां नमः। जल वस्त्रांग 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 आचमनीयं जलं समर्पयामि गणेशाम्बिकाभ्यां नमः। जनक कहाँ है? शर्मा से किसी के रखिए लिए लाइब्रेरी जैसे जो 8-10 जगह लगा लिए दोना में दोना अलग अलग सब अलग हँ दै 10 20 10-12 जगह लगा लिए प्रसाद। गंगा ई सब आइए जेथिन की? गंगा आइए जेथिन। जल्दी वही दुआरे रात भर आई सबके आइए साड़ी सब हेतै ई कपड़ा साड़ी सब तहन तऽ कैला एक ठाम हमरा दिअ कनि प्रसाद दिअ, एकदम दिअ। प्रसादी है या भोग लगाउ ने सब गलत। अलग कटोरी में दिअ ने। आ नहि चारो तऽ दाब नहि हम कऽ दै छथिन, हम तऽ छोड़ब जाउ तऽ कऽ दियौ। हँ हो हो वहाँ पर वहाँ पर अपन ओम ब्रह्मज्ञानं प्रथमं पुरस्ताद्विषीमदः पुरुषो वेनावः संज्ञाममासविषाः तस्योनिमसंसर्गः। ओम नवति वीर्युक्तं त्रिगुणं जीवतामयं उपवीतं दयालतं धननायक यज्ञोपवीते हार लेने वाला अंदर छोड़ जाओ। गणेशाम्बिकाभ्यां नमः। आया है से भऽ गेल दुनू एतै। आत्मनीयं जलं समर्पयामि ओम गणेशाम्बिकाभ्यां नमः। ओम द्वान्नवागण स्वामिन्द्र स्वामृहस्पतिः स्वामोगरे सोमो राजा विद्वान् मुच्यत। ओम श्रीखण्डं चन्दनं दिव्यं गन्धाढ्यं सुमनोहरं विलेपनं सुरश्रेष्ठ प्रीत्यर्थं प्रतिगृह्यतां जीवनलेपनं गणेशाम्बिकाभ्यां नमः। हँ चंगेरो सब यूजे में छै। इदं रक्तानुलेपनं गणेशाम्बिकाभ्यां नमः। सिन्दूर सिन्दूरं समर्पयामि ॐ गणेशाम्बिकाभ्यां नमः। ॐ अक्षन्नभीम ॐ अक्षन्नभीमदन्त्यमप्रिया अशोकन अशोकस्वभानवो मृडान विषयामतिज्योत्यानन्दते हरि। ॐ अक्षतास्य सुरश्रेष्ठा कुङ्कुमाका सुशोभिता मया निवेदिता भक्त्या गृहाणं गणनायक अक्षतां समर्पयामि गणेशाम्बिकाभ्यां नमः। सब सब फल रह दियौ, केला रह दियौ। ओम ओकरेः प्रतिमोदकं भगवतेः प्रसोपरेः अस्माय पाणि पुष्पाणि समर्पयामि पुष्पाणि समर्पयामि गणेशाम्बिकाभ्यां नमः। माला तो माला है। ओम दूटा माला बना दे कोनो पाँच माला बना। छै छै माला छै। ओम अच्छा जाउ ने। माल्यादीनि सुगन्धीनि मालत्यादीनि वै प्रभो मया नीतानि पुष्पाणि पूजार्थं प्रतिगृह्यताम् इदं पुष्पमाल्यं समर्पयामि गणेशाम्बिकाभ्यां नमः। माला से सूत में गांठ सी देते। ओम कान्दात् कान्दात् गणो हन्ते मरुखः मरुखपरि हे भानो दुर्वे व्रतनु सहस्रेण शतेन च। ओम विष्णुवादि सर्व विष्णुवादि सर्वदेवानां दुर्वेत्वं प्रीतिदा सदा क्षीरसागर सम्भूते वंशवृद्धि करीभव दुर्वाङ्कुरान् समर्पयामि गणेशाम्बिकाभ्यां नमः। ओम नमो बिल्वीने। एगो हँ बेलपत्र धोने नहि छी। झोल है। ओम नमो भीमिने च कवचिने च नमो वर्मिणे च वरोधिने च नमः सुधाय च सुदसेनाय च नमो दुन्दुभ्याय च अरण्याय च। ओम शाखैर्बिल्व पत्रैश्च अछिद्रैः कोमलैः शुभैः तव पूजां करिष्यामि। गृहाण गणनायक बिल्वपत्रं समर्पयामि गणेशाम्बिकाभ्यां नमः। राम नमः। अभी बुला लीजिए, अभी बुला। ओम हिरिव भोगैः वजेति समर्पयामि गणेशाम्बिकाभ्यां नमः। ओम त्र्यम्बकं जयामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं। अरे कोन दऽ खसल दियौ चौ। लाओ दे, ओ, ओ, आगे वो आगे। कहाँ होइ? हाँ, ठीक है। ओ ने सुता दै छै तेँ सीधा खड़ा रखियो, खड़ा रखियो। खड़े से भरि। हाँ, खड़ा। अक्षत लीजिए, धूप दीप पर अक्षत लगा धूप पर। ओम धूरसि धूर्व धूर्वन्तं धूर्वतं जोषमां धूर्वतं धूर्वयं मयं धूर्वामः देवानामधिपरितमगं सतितमं पवितमं विशतमं देवहूतमं। चल रहा है। इदं इदं धूपं धूपं आघ्रापयामि आघ्रापयामि। गणेशाम्बिकाभ्यां नमः। अक्षत लग दीप भावना करें। ओम चंद्रमा मनसो जातशक्योः सूर्यो अजायत श्रोत्राद् वायुश्च प्राणश्च मुखादग्निरजायत। ओम साध्यं च वर्ति संयुक्तं वह्निना योजितं मया दीपं गृहाण देवेश त्रैलोक्य तिमिरापः प्रत्यक्ष दीपं दर्शयामि गणेशाम्बिकाभ्यां नमः। नैवेद्य फूल चंदन दूध दऽ कऽ। एहिमे ओहिमे तुलसी दल नहि, गणेश मे तऽ खाली फूलो सब भऽ जेतै, चलू। हाँ, फूल चंदन। एगो अगरबत्ती जलाओ ने। नैवेद्य। अगरबत्ती लाओ ने। नैवेद्य उठा लियौ। तुलसी पत्ता कनि जा। ओम नाभ्यासीरं दरिशको श्रेष्ठं देवो समर्तनाभ्यां भोजनालोकामर्पयन्। ओम नैवेद्यं गृह्यतां देव भक्ति मे यजनां गुरु इप्सितं मे वरं देहि परत्र च पराङ्गतिं नानाविधि नैवेद्यं निवेदयामि गणेशाम्बिकाभ्यां नमः। ओम प्राणाय स्वाहा। ओम प्राणाय स्वाहा। ओम अपानाय स्वाहा। ओम व्यानाय स्वाहा। ओम उदानाय स्वाहा। ओम समानाय स्वाहा। मध्ये मध्ये पानीयं जलं समर्पयामि। मध्ये मध्ये पानीयं जलं समर्पयामि। उत्तरापोषणं जलं समर्पयामि। चारि बेर, चारि बेर उत्तरापोषणं जलं समर्पयामि। मुख प्रक्षालनार्थं समर्पयामि। अन्ते आचमनं समर्पयामि गणेशाम्बिकाभ्यां नमः। ऋतुफल दियौ, ऋतुफल। ओम जाह फलिनिर्जा अफला अवधबाजास्य पद्मिने बृहस्पते प्रसूतास्थानो चन्द्रगो। ओम फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं सचराचरं तस्मात् फलप्रदानेन पूर्णासन्तु मनोरथान्। इदम् अखण्डफल प्राप्त्यर्थम् अखण्ड ऋतुफलानि समर्पयामि गणेशाम्बिकाभ्यां नमः। पान तऽ नहि लागल। गणेशाम्बिका, हनुमान जी को जागरा खोस न ई तऽ खोस सकै छै ने। पान सुपारी। पान सुपारी लागल। महीना दो पान सुपारी। हाँ, पान पत्ता सुपारी ओहिमे, सुपारी लौंग इलायची ओहिमे। भारी ओतऽ फाँके भाँगि के टूट दियौ। ए, छोटा वाला दै छै। छोटा वाला पहिले फाँके फाँके फाँके। हाँ, हैया ले, हैया। तीन दिन हम खाइ छी। हाँ, वएह सौंस वाला दे। फोड़ि लै छै। ओम भोगीफलं महादिव्यं नागवल्ली दलीयुतं दलेयुतं केलादिचूर्ण संयुक्तं ताम्बूलं प्रतिगृह्यतां मुखवासार्थे ताम्बूलं समर्पयामि गणेशाम्बिकाभ्यां नमः। ओम हिरण्यगर्भः समवतनागरे भूतस्य जातः परिरेकासेकासदानादपृथिव्यामुदेवां तस्मै देवाय अभिकाभिधेम। ओम दक्षिणा स्वर्ण सहिता यथाशक्ति समर्पिता अनंत फलदामेनां गृहाण गणनायक। ओम कृताया पूजाया साधुन्याते दक्षिणा द्रव्यं समर्पयामि गणेशाम्बिकाभ्यां नमः। ओम हिरण् ओम जगेन जगमयनन्दरेवासानि धर्माणि प्रथमान्य सन्नामेहनागं महिमानः सदन्तैकपूर्वे साध्याः सन्ति देवाः। ओम नाना सुगंधे पुष्पाणि यथाकालो भवानि च भक्त्या दत्तानि पूजार्थं गृहाण गणनायक मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि गणेशाम्बिकाभ्यां नमः। में जो फूल चंदन अक्षत दुर्वा सुपारी सीता जल फूल चंदन फूल चंदन अक्षत दुर्वा सीता। बेटा बेटा बड़का बेटा। ओम रक्ष रक्ष गणाध्यक्ष रक्ष त्रैलोक्य रक्षक भक्तानाम अभयं कर्ता त्राता भव भवार्णवात् द्वयमातुर कृपा सिंधो खानमातुरा गजप्रभो वरदस्त्वं वरं देहि वाञ्छितं वाञ्छितार्थद अनेन सफलार्घ्येन सफलोऽस्तु सदा मम विशेषार्घ्यं समर्पयामि गणेशाम्बिकाभ्यां नमः। विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लम्बोदराय सकलाय जगद्धिताय नारायणाय सुखयज्ञविभूषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते। भक्तप्रियाय सुखदाय सुरेश्वराय लम्बोदराय सुबलाय सुरेश्वराय विद्याधराय विकटाय च वामनाय भक्तप्रियाय वरदाय नमो नमस्ते। नमस्ते ब्रह्मरूपाय विष्णुरूपाय ते नमस्ते रुद्ररूपाय हरिरूपाय ते विश्वरूपस्वरूपाय नमस्ते ब्रह्मचारिणे भक्तप्रियाय देवाय नमस्तुभ्यं विनायक लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकप्रिय निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। मां विघ्नसारुदलरे द्विजसुन्दरे भक्तप्रिये सुखदे फलप्रदे विद्याप्रदे जगरे विजये सुमन्ति तेभ्यो गणेश वरदो भवनित्यमे या श्री स्वयं सुहृदिनां भवनेश्वलक्ष्मी पापात्मनां कृतधियां हृदये श्रद्धा सदां कुलजनं प्रभवस्य लज्जातां त्वां नतास्म परिपालय देवि विश्व। महाकाय कोटिसूर्यसमप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः नमः। प्रकृते मन्त्रायै यथा प्रणता स्मराम्। प्रार्थना पूर्वक मंत्र पुष्पांजलि समर्पयामि गणेशाम्बिकाभ्यां नमः। अनेन कृतार्थनेन गणेशाम्बिके प्रीयतां सत्या सन्तु संकल्पित कामा सफला सन्तु मनोरथा। कार्य संपन्न हुआ। हनुमान जी ने चला जाओ। हरे कृष्ण। हवा एक मुट्ठी है। हम दक्षिणा करल रहे कथी लगे। हनुमान जी का विसर्जन करो। हनुमान जी जेथिन ने तऽ हाँ हाँ वही विसर्जन जे करबै ने हुनकर पूजा रमेश ताला चढ़े। हनुमान जी किष्किंधा पूरा वर्ष किष्किंधा दूर छै ने रास्ता में खेनाइ पिनाइ से खतम। हनुमान जी किसके रहथिन तऽ जलवा जल सब लऽ चलऽ कनि हो बाबू। चलो हनुमान जी के प्रसादी कनि दियौ ने बुआ। फूल चंदन रवि प्रसादी दे लेना भैया प्रसादी। रवि एगो हनुमान जी के जनउ दियौ ने, एगो जनउ जनउ एगो रक्षा सूत्र दियौ ने। हाँ पूछियो ने, पूजा वाला थाली लऽ लिअ, थाली लऽ लिअ। आसनी अकल्ला आसन खुलल है, हुनका से लऽ लेना आसन। हैया छै, बैसल हाँ। ई सामान सब दहिना बायां दायां बायां कर तहन आगाँ बैस। साइड में राखू। दीप अगरबत्ती दियौ, जल्दी लेतियौ। दोसर दीप दिअ ने। भऽ गेलै। अगिला अगिला कार्यक्रम हनुमान जी लगमे छै। असल बात की होइ छै, जाहिठाम बेसी विद्वान रहतै ताहिठाम काजमे विलम्ब हेबे करत। एक गोटे रहै छै तऽ एक गोटे स्वयं रहला जे हमरे सब करत ये। खास कर बस जे रहल आगाँ का सब तैयारी भेल रहै छै, रहै छलियै तऽ एकदम आगाँ का सब तैयारी। सब तैयार। प्रसादी थी। प्रसादी है। प्रसादी थी मतलब भेलै अगिला कार्यक्रम के मतलब तैयारी एकदम तैयारी। अगिला कार्यक्रम की है से बतेबै तखन। ठीक। दीप अगरबत्ती चलो, आपका फूल लियो। दीप अगरबत्ती जलाओ। फूल ले। ओम मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं नारायणं मानयूथमुख्यं श्रीरामदूतं अतुलबलधामं हेमशैलावदेहं धनुर्वनकिसानं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणधानं बालरानामधीशं रघुपतिं नमामि। अञ्जनानन्दनं वीरं जानकी शोकनाशनं कपीशमक्षसन्तानं लङ्काभयङ्करम् उल्लङ्घसिन्धो सलिलं सलीलं यः शोकवानिर्जनकात्मजाया आदाय तेनैव ददाह लङ्कां नमामि तां प्राञ्जलिराञ्जनेयम्। इदं ध्यानपुष्पं पुष्पांसाय महावीर हनुमते नमः। सामने से कर दे साहब, हाथ पकड़ ले। जल जल कहाँ? जलपात। अर्घा कहाँ है? जलपात अर्घा पंचपात। घंटी निकालो, घंटी लो। हाँ भाई। दीप दीप के कैसे होता है? दीप में जला के ले आओ। एतानि घंटी दिए ना, घंटी दिए ना। एतानि महावीर हनुमते नमः। हनुमते नमः। अंजन सुत रामप्रिय, अंजन सुत रामप्रिय वीर हनुमते नमः। अंजन सुत रामप्रिय वीर हनुमते नमः। अंजन सुत रामप्रिय वीर हनुमते नमः। इदं सौपुष्पचन्दनम् ॐ अंजन रामप्रिय वीर हनुमते नमः। इदं इदं सौपुष्पचन्दनम् ॐ अंजन रामप्रिय वीर हनुमते नमः। इदं कुङ्कुमावरणम् ॐ इदं कुङ्कुमाभरणम्। इदं रक्ता नहि लेब। इदं रक्ता। रक्त कुमकुम जरूरी छै ना। कुङ्कुमाभरणम्। ओम अंजन सुत रामप्रिय वीर हनुमते नमः। इदमक्षतम् ॐ अंजन सुत रामप्रिय वीर हनुमते नमः। प्रिय वीर हनुमते नमः। इदमक्षतम् ॐ अंजन सुत रामप्रिय वीर हनुमते नमः। एतानि पुष्पाणि ॐ अंजन सुत रामप्रिय वीर हनुमते नमः। विकास का माला दो। अंजन सुत राम हनुमते नमः। एतानि इदानि पुष्पाणि ॐ अंजन सुत रामप्रिय वीर हनुमते नमः। एतानि पुष्पाणि ॐ अंजन सुत रामप्रिय वीर हनुमते नमः। इदं दुर्वा तुलसी पात में चंदन लगाकर इदम इदं सचंदन चंदन पत्राणि ओम अंजन पुष्पमाल्यम ओम अंजन रामप्रिय हनुमते नमः। ओम अंजन रामप्रिय हनुमते नमः। ओम अंजन रामप्रिय हनुमते नमः। इदं सिन्दूरावरणं ओम अंजन रामप्रिय हनुमते नमः। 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 ओम यज्ञेन यज्ञमयजन्तदेवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्ना देहनाशो महिमानः स्वतन्त्रपूर्वे साध्याः सन्ति देवाः। जानामि पूजनमहं नैशास्त्र सिद्धं शक्तिस्तुते परिचिता परिचिता मम सर्वतश्च पुष्पांजलि भगवतः चरणाब्ज योस्ते सन्धीयते परिगृहान् विसृज्य दोषान् मंत्र पुष्पांजलि समर्पयामि। ओम अंजन सुत रामप्रिय वीर हनुमते नमः। ओम आवाहनं न जानामि न जानामि तवार्चनं पूजामर्चां न जानामि क्षम्यतां परमेश्वर। मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं महेश्वर यद्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे। अज्ञानात् हृदयभ्रान्त्या यज्ञो न परिभ्रमृतां तत्सर्वं क्षम्यतां देव प्रसीद परमेश्वर। पापोऽहं पापकर्मां पापात्मा पापसम्भवः तान्मां पञ्चमी पुत्र सर्वपापहरोऽहं। कहै सुनो हनुमाना काजु प्रसादि बलवाना पवन तनय बल पवन समाना बुद्धि विवेक विज्ञान निधाना पवन सुखाय कठिन जग माही जो नहीं होई तात तुम पाही। राम काज लहित भय अवतारा सुनत ही भय पर्वताकारा दीन दयाल वीर संहारी हरहु नाथ मम संकट वारी। श्री राम जय जय राम जय जय वीर हरन हनुमान। श्री राम जय जय राम जय जय वीर हरन हनुमान। श्री राम जय जय राम जय जय वीर हरन हनुमान। जय श्री राम जय जय हनुमान संकट मोचन कृपा निधान। जय श्री राम जय जय हनुमान संकट मोचन कृपा निधान। महावीर हनुमान जी महाराज की जय। अनेन कृतार्थनेन अंजन सुत राम रामप्रिय वीर हनुमत प्रियताम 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 सत्याः सन्तु संकल्पित कामाः सफला सन्तु मनोरथाः। ओम सांसारिक सौवाहन सपरिवार महावीर हनुमत पूजितोऽसि प्रसीद समस्व स्थानं गच्छ। के कपड़ा लावे हनुमान जी लाल कपड़ा प्राचीन मूर्ति से नया नवीन मूर्ति में प्रवेश की कामना करे। हनुमान जी नहीं जाए हनुमान फूल फूल ओम निर्मल वासिनी नमः। जल ओम गुह्यात गुह्य गोप्तात्वं गृहाणा मत्कृतं जपं सिद्धिर्भवतु मे देव प्रसादान् प्रेम से हनुमान जी महाराज की जय। हर हर महादेव। 2 मीटर के कपड़ा लग रहा है। और ज्यादा छै और बड़ा चाहिए ओते तो हनुमान जी को बाल लपेट के और नाम जे छै उपक्रम में लागि जाओ। बराबर भीतर आबल नया नया कपड़ा उठा कऽ हनुमान जी के गाँव बजा लो। बजरंग बाबा जी की उठा कऽ सजा के बनत। बोलो वीर बजरंग बली की, बजरंग बली की, महावीर हनुमान की। पीला पीला। अच्छा पूजा दिया ना हो, पूजा के सामान है।